30 गोटे के बारे में पता लगावे के लिए अनुसंधान शुरू केलक राष्ट्रीय मानवाधिकार आयोग। देश भर में लोड शेडिंग के कारण भऽ रहल अछि स्वास्थ्य सेवा प्रभावित। नहि भऽ सकल अछि, मुदा बहुत रास भाषिक अभियान आगू बढ़ि रहल अछि। आब अहाँ इंटरनेट में मैथिली पढ़ि सकैत छी, मैथिली सुनि सकैत छी। इंटरनेट पर आब पहिने के अपेक्षा मैथिली पढ़निहार के बहुत भेट रहल छै। समय के परिवर्तन संगे इंटरनेट पर मैथिली सेहो अपन अलग स्थान बना रहल अछि। मैथिली किछु व्यवसाय एहि दिस सराहनीय काज कऽ रहल अछि। मैथिली में निकलऽवला ई पेपर अर्थात इंटरनेट पत्रिका विदेह.com एखन बेस चर्चित अछि। पाक्षिक ई पत्रिका विदेह देश के पक्ष के मैथिली खोराक दऽ रहल अछि। विधेयक संपादक गजेन्द्र ठाकुर एहि पत्रिका के माध्यम से मैथिली उच्च साहित्य लाबल छथि। ई पत्रिका के वर्तमान अवस्था के बारे में ओ कहै छथि, जो मैथिली सब बोलि रहल छै ओ मिथिला के जे जगह छै, जे अहाँ सुनि रहल छी, जेकि आइ ग्लोबलाइजेशन इंटरनेट जगह छै। आब गोरखापत्र द्वारा प्रकाशित नयाँ नेपाल आ कान्तिपुर द्वारा प्रकाशित कान्तिपुर का संस्करण सेहो इंटरनेट के माध्यम से पाठक धरि पहुँच रहल अछि। इंटरनेट पर देवनागरी लिपि में मैथिली के जे जतेक सामग्री अछि तकरा संतोषजनक नहि कहल जा सकैत अछि। एखनो एहि दिस बड्ड बेसी काज हैब आवश्यक अछि। कोनो भाषिक आ सांस्कृतिक अभियान जब समय के संगे नहि चलत तऽ ओ चिरजीवी नहि भऽ सकैत अछि। मगर संसारके